जे मधेश में जे छै पाइ खर्चा करतै तऽ जीत जतै रे, दारू मांस के बात सब लोग सब केलक, तऽ की छै एखन गाँव के? अभी कोई सुनवाई नहीं, दारू पानी में कोई नहीं खाए पिए ला मांगे आ नहीं कोई पार्टी खर्चा करी। खर्चो नहि करै छै? नहीं कोई पार्टी। भोज भात सब नहि भऽ रहल नहीं, छै? कतौ नहीं हो रहा है भोज भात। ए। माहौल देखे है कि की गड़बड़ की थी तो लोग भोजो भात कोनो पार्टी नहीं करे। नहि? ही, कोनो पार्टी नहीं करे। पैसा तैसा के? पैसो भी सके पैसा के बात नहीं कोई करे। अब पहिने इलेक्शन होइत रहलै मेयर सर में तऽ कोई कहलक 5,000 लेलक, कोई 10,000 लेलक, से सब नहि। एहि बेर चुनाव के फरक माहौल छै ने, अहाँ कहलियै ने, ई कोन कारण से होतै, अहाँके जेना बुझाइए से? देखियौ, लोकके दिक्कत होइ छै। पहिने की भेल, जन जीत के गेल, काम नहि कयलक, नहि होइ हइ ने, तऽ ओहूसँ लोकके फरक पड़ै हइ। पार्टी जीत के गेल, अपन वहाँ गेल, अपन सब भूलि गेल बात, अपन भूलि गेल। अपना बाल बच्चाके सुरक्षितमे लागि गेल, कथी करतै? इहो सब ने होइ। देखियौ, अभी कोइ नहि खोलै छै से हम फल्लाँ पार्टीके देबै। नहि, अभी एहन समय है से अभी कोनो पार्टीके लोक नहि तैयारी होइ से ई फल्ले पार्टीके देबै। नहि कोइ खुलै है नहि। कथी लए? अब कैला नहि खुलै है? की कारण से नहि खुलै है? चुप छै लोक सब? हाँ, चुप। अपने मने मने लोक थकै है, तकरा तहाँ मन होतै तहाँ देब। पार्टीके नहि कहै छै अहीँमे देब, नहि कहू। ए।